प्रणाम। आइ हम फेरसँ एगो नव कविता लऽ कऽ उपस्थित छी। कविताके लिखने छथि राजकमल चौधरी जी। कविताक शीर्षक अछि पति पत्नी कथा। स्त्री अपन सखा संतान, भानस बासन, सुख सेहन्ता, पीठक हरियर पीयर दर्द आ उधार लहनाक कथा कहैत अछि। कहैत रहि जाइत अछि भोरसँ साँझ धरि। बाड़ीक कोनटासँ आँगनक माँझ धरि। कहैत रहि जाइत अछि साँझ धरि। पुरुष ओहि स्त्री आ ओहि स्त्रीक सखा संतान, भानस बासन, सुख सेहन्ता, पीठक कथा सुनैत अछि। सुनैत रहि जाइत अछि साँझसँ भोर धरि। ठोरक मन्द मन्द मुस्कीसँ आँखिक नोर धरि सुनैत रहि जाइत अछि भोर धरि। सुनैत रहि जाइत अछि भोर धरि। धन्यवाद।